जौ तू कर ने हमर पुछारि। अहाँ कोन पार्टी के लोग छी? हम चिराग पासवान। अहाँ की नाम अछि? दुखी पासवान। अहाँ घर कतऽ अछि? नवटोलिया बिठौली। अच्छा, कोन ब्लॉक में घर अछि? बहरी। अच्छा, अहाँके बच्चा क्या गो अछि? आब एको गो नहि। शादी करऽ के विचार अछि? नहि। नहि। अहाँ कोन पार्टी के लोग छी? हम चिराग पासवान के। चिराग पासवान के। जी। अच्छा, यहाँ से सांसद के छथिन अखन? संभवी चौधरी। शाम्भवी चौधरी। शाम्भवी चौधरी से अहाँ की कहऽ चाहै छी? हम कहऽ चाहै छी जे हम दिव्यांग छी, हमरा गाँव के विकास हुए। अच्छा, अहाँ गाँव के विकास। वर्तमान मुखिया के छथिन? जानकी मनोहर राय। अच्छा, हिनका रीजन में काज भेलन हन बढ़िया? हाँ, भेलन हन मिला जुला के। हम सब नहीं जाइ छी हुनका लग। नहीं जाइ छी? नहीं जाइ छी। किया? मुखिया जी से की भऽ गेल? नहीं जायब हम। नहीं जायब? खिसिया गेलहुँ? नहीं, खिसियाब नहि, जायब नहि करब हम। जेबे नहि करब? नहीं, स्पष्टे बात हमरा लग, कोनो चोरा अच्छा के अच्छा, बात। ठीक छै। सबसे पहिले हम बता दी जी। अहाँके नाम की, नाम की कहलियै अपन? दुखी कुमार पासवान। ई दुखी कुमार पासवान सूरदास छथि। जी। और हमरा ई कहैत मतलब आश्चर्य लागि रहल है जे ई सूरदास छथि या हम सूरदास छी, ई हमरा आइ तक समझमे अखन नहि आबि रहल है। जी। लेकिन ई सूरदास तऽ नहि छथि, ई तऽ कन्फर्म कहब, हम सूरदास छी, हमर समाज सूरदास है, लेकिन ई सूरदास नहि छथि। एहि दुआरे जे ई चिराग पासवानके फैन छथिन, लेकिन एलखिन हेँ अपन गाँवसँ शाम्भवी चौधरीसँ भेँट करऽ लेल एहि दुआरे जे हमर समाजके विकास कोना हैत, समस्याके बात करऽके लेल एगो सूरदास भऽ कऽ एगो सांसदसँ भेँट करऽ लेल एलखिन हेँ। लेकिन एगो नीकसँ देखैत हम अहाँ आइ तक कोनो भी सांसद आ विधायक तक नहि पहुँच पबै छियै अपन समाज लेल, लेकिन अपन स्वार्थ लेल जरूर पहुँचै छियै कोनो ने कोनो रूपसँ, लेकिन समाज हितमे समाजके विकास लेल आइ तक नहि पहुँचलियै। या कोनो जनप्रतिनिधि होय, ककरो ई नहि पूछलियै जे आखिर हमर समाजमे विकास किया नहि होइए। अच्छा कहियौ, अहाँ शाम्भवी चौधरी लग जे छै से की अपन बात रखबै? अपन बात रखबै, हमरा समाज के देखो, हमरा देखो। हाँ, अहाँके की चाही? हमरा हमरा की चाही? वएह कमाइ नहि नहि कमाइ खटाइ छी। हाँ। तऽ किछु सहारा चाही, किछु हुनका तरफ से हमरा किछु सहारा चाही तऽ भेट जाय तऽ भऽ गेलै। अच्छा, आ समाज में की चाही? समाज में विकास चाही। कोन घर तरहक विकास? घर चाही। हाँ। जे वृद्धा पेंशन छै, वृद्धा पेंशन चाही। हाँ। जिनका शौचालय नहि छै, शौचालय चाही। हाँ। जिनका घर नहि छै, हुनका घर दैके चाही। हाँ। जिनका राशन कार्ड नहि छै, राशन कार्ड दैके चाही। हाँ। जी, हम एहि सबसँ शर्म अयबाक चाही हमर समाजके, आ शर्म अयबाक चाही एहि दुनू आँखिसँ देखऽवला जे हमर मुद्दा जेकर भोग विलास हम करब, हिनका भोग विलास नहि लिखल छनि, हिनका ऊपरेसँ जे छै भोग विलास काटि देल गेल छनि, आ ओ व्यक्ति हमर आँखिवलाके मुद्दा उठा रहल छथि, हमर आँखिवलाके जे छै से नीचा देखा रहल छथि। शर्म अयबाक चाही। हम एहि पासवान जीके, सूरदासके प्रणाम करै छियनि आ बहुत बहुत शुभकामना आ बधाई दै छियनि जे समाजके लऽ कऽ ई अहिना जाइत रहत। आ हमरा टीमसँ जे भी कोनो हिनका मदद चाहियनि, हम नंबर दऽ दै छियनि, जरूर ई खोजता आ हमर टीम हिनका मदद करऽ लेल हरदम तैयार रहत। अच्छा, अहाँके गीत अबै अछि की? जी। एगो सटालहिन तू हमरा अपन करेजामे, पढ़लहुँ बड़का फेरामे माँ, पढ़लहुँ बड़का फेरामे माँ। मायके सटालहिन तू हमरा अपन करेजामे, पढ़लहुँ बड़का फेरामे माँ, पढ़लहुँ बड़का फेरामे माँ। आ बेर बेर खेलहुँ हमहूँ ठोकर तोरा सनेछ माइन, दोसर बैग उठा लिहिन तू। अच्छा, अच्छा, ठीक छै, लोरि काल्हि भेट कऽ पोछि कऽ कोरामे, पढ़लहुँ बड़का फेरामे माँ, पढ़लहुँ बड़का फेरामे माँ। आ जौं तू कर ने हमर पुछारि, केकरा लंग हम करब गोहारि? जौं तू कर ने हमर पुछारि, केकरा लंग हम करब गोहारि? मायके उठा लिहिन तू लोरि पोछि कऽ कोरामे, पढ़लहुँ बड़का फेरामे माँ, पढ़लहुँ बड़का फेरामे माँ, पढ़लहुँ बड़का फेरामे माँ। जय जय।